नमस्कार, स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटाके बहुत बहुत स्वागत अछि। आफ्टर ए लॉन्ग टाइम, बहुत दिनके बाद एलहुँ हेँ। दरअसल छै कि जे लॉकडाउनमे सबगोटा बन्द हैब, ई तऽ उम्मीद करै छी। स्टे होम स्टे हेल्दी से वला बात छै। अखन पार्टिकुलरली अगर देखल जाय तऽ हम एकटा कॉलममे छी आओर एहिठाम बड़ी गजबके नजारा छै। बैसल बैसल मोन नहि लागै छलै, सोचलहुँ जे की कयल जाय, तऽ एकटा वीडियो बनायल जाय। हमरा संग हमर मित्र छथि सेहो, नीतीश भाई। जय मिथिला। जय मिथिला। देखियौ, ई अहाँके जे छै से देख दिख रहल हैत, ई खोपड़ी अछि जे आबके जमानामे देखऽके नॉर्मली नहि भेटै छै। अहाँ देख सकै छियै तऽ कतेक बढ़िआँ जे छै से लुकअप तैयार कयल गेल छै। एखन ई पूरा कम्प्लीट नहि भेलैए, बट लुकअप तैयार छै आ जबरदस्त छै, काफी बढ़िआँ छै। हमरा हिसाबसँ जे छै से 2-3 दिन लागल हेतै बनाबऽमे, नहि? आओर आमके पेड़ सब सेहो अहाँ देख रहल छियै, पूरा greenery, everything is looking like it's just a nature. मतलब ई एगो प्रकृतिके एहन एग्जाम्पल छै जकरा हम वर्णन नहि कऽ सकै छी। इवन दऽ अहूँ अगर बचपनमे ध्यान हैत, जखन अहाँसब या हमसब सबगोटा जहन बच्चामे इसकुलसँ आबै छलियै तऽ जाइ छलियै गाछके डारिपर झूलै झूलै लेल चलि जाइ छलियै, आम खसै छलैए भटसने दौड़ कऽ जाइ छलियै। एखन देखियौ, पथार लागल छै आमके। हँ, आओर मतलब एकटा अजीब छै, जेना बुझा रहल छै ई पूराके पूरा गाछी सुनसान छै, because एतऽ आब आदमी रहै नहि छै गाँवमे। आओर ओहुना एखन जे छै से लॉकडाउन चलि रहल छै। चूँकि ई हमर सबके घरके नजदीकमे का एगो गाछी छै आओर जस्ट ओ मतलब एतऽ कोनो खास एहन दिक्कत नहि छै, चूँकि गाँव छै आओर गाँव तऽ हरियालीके सबसँ बड़का एगो अथी रहै छै। आओर एतऽ जे कोरोनाके प्रकोप भेबो केलैए तऽ एकर बेसिकली जे रीजन छै ओ छै बाहरके आदमी सब आबिकऽ, किछु किछु लोक जे मतलब प्रोहिबिशनके बावजूद एतऽ एलैए, ओकरा कारण एतऽ स्प्रेड भेलैए। लेकिन फिर भी ठीक छै, फिर भी बहुत बढ़िआँ छै। एतऽ केवल अहाँ आवाज सुनि रहल हेबै पेड़ एकर चिड़िया चुनमुन्नीके, पेड़ो पौधाके आवाज छै, जखन ई इहो अपना आपसँ बतियाइ छै जेना हम अहाँ बतियाइ छियै। तऽ I think बढ़िआँ लागल हैत, ई एकटा छोट वीडियोज बनेलहुँ, नीक लागल। अहाँ सब सङ्ग बनल रहू, जुड़ल रहू, घरमे रहू आओर वएह वला बात, स्टे होम स्टे हेल्दी। जा धरि लॉकडाउन पीरियड खतम नहि होइ छै ता धरि जे छै से हमसब घरमे ही रहब। देखियौ, भाइ साहब मास्क पहिर लेलखिन हेँ and frequently telling you I am also, I also wear it like this. ताहि दुआरे जे छै से ई चीज नहि बुझबै जे हमरा सबके कोनो भी रूल्स वायलेशन करऽके। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद, जय मिथिला।